दर्शक वृंद नमस्कार, अपन विशेष में स्वागत करै छी। कोरोना के दूटा लहर के सामना हम अहाँ कऽ चुकल छी। अखन फेर कोरोना के लहर एक किसिम से चलि आयल छै। एक हफ्ता के डाटा देखल जाय तऽ अखन 2-3 दिन से 1000 के करीब करीब में कोरोना संक्रमित संख्या भेटल जा रहल छै। एहिसँ पहिने एक हफ्ता पहिले 200, 300, 100 एहन किसिम के आंकड़ा छलैया। एक हफ्तासँ कोरोना संक्रमित के संख्या नेपाल में सेहो, ओना तऽ विश्व में बढ़ैत जाइए रहल छै, नेपाल में सेहो बढ़ैत जा रहल छै। एहिके रोकक लेल, रोकथामके लेल सरकार सेहो विभिन्न किसिमसँ अपन अपन एकटा कड़ाइ सेहो करऽके बात सब भऽ रहल छै। हवाई यात्रामे कड़ाइ कयल गेल छै, तहिना विद्यालय सेहो बंद करऽके बात कयल गेल छै। एहन निर्णय सब कयल जा रहल छै। कोरोना के जखन बात होइ छै, एहि बेर ओना तेसर लहर के कोरोना आबि सकै छै, ई आशंका पहिलहिसँ कयल जा रहल छलै। लेकिन एहि संग संगे एकटा ओमिक्रोन कहि कऽ कोरोना के नया वेरिएंट ओमिक्रोन कहि कऽ सेहो छै। आ एहिपर एहन किसिमके या हल्ला फिजाओल गेल छै जे ई घातक छै से कहि कऽ। वास्तवमे ओमिक्रोन जे कहल जा रहल छै ई कतेक जोखिमयुक्त छै या घातक छै, एहि पर आइ चर्चा करब। एकर संगे कोरोना के संक्रमण बढ़ैत जा रहल छै, प्रदेश 2 के तैयारी केहन छै एहि पर चर्चा करब। टेस्टिंग केना भऽ रहल छै, की की काज शुरू केलकै यऽ प्रदेश 2 सरकार, विशेष कऽ कोरोना के जांच के विषय के लऽ कऽ एहि पर सेहो चर्चा करब। अखन जुड़ल छै प्रदेश 2 के प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला के निर्देशक डॉक्टर श्रवण कुमार मिश्र। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रम स्वागत छै। हस्, धन्यवाद। कोरोना मात्रे नहि, एहि बेर ओमिक्रोन सेहो जोड़ल गेल छै। सबसँ पहिले एहि पर चर्चा कऽ लै छी जे नवम्बर 24 तारीख के दिन दक्षिण अफ्रीका में ओमिक्रोन कहि कऽ नया वेरिएंट देखल गेल छलै कोरोना के। आ नेपाल में इएह अगहन के 20 गते 2 गोटे में देखल गेल छलै। अखन 27 गोटे पहुँच गेल छै ओमिक्रोनसँ संक्रमित। सबसँ पहिले ओमिक्रोन जे बहुत चाइख एहि पर सबके देखल जा रहल छै सब कोइसँ कि ओमिक्रोन घातक छै। एक किसिमसँ कही तऽ डरायल छै सब। नेपालीमे कहल छै ने कि वनको बाघले खाए पनि नखाए पनि मनको बाघले खान्छ, से कहल जाइ छै ने। तऽ ओमिक्रोन कते घातक छै? बहुत बहुत धन्यवाद। एहिमे जे छै अभी हमरा सबके ई बुझे पड़लै कि कोरोना जे वायरस छै तकर जे छै शुरुआती स्ट्रेन आयल रहै शुरूमे जे छै चाइनासँ, और ओ अपनेके जे छै विश्व भरि फैल गेलै। ओहिके बाद अपनेके म्यूटेशन भेलै और ओ डेल्टा वायरस, डेल्टा वेरिएंट नामके एगो रहै छै दोसर वेव, जे अपने कहली जे दूगो वेव भऽ गेल छै, तऽ दोसर वेवमे अपनेके डेल्टा वायरस जे छै अपन प्रकोप देखलकै। और अखन जे छै ओमिक्रोन जे खास करके अभी जे छै स्पाइक प्रोटीन जे होइ छै ओहि कोरोनाके वायरसके जे स्पाइक प्रोटीन होइ छै, ओहि स्पाइक प्रोटीनमे कुछ म्यूटेशन करेलाके बाद ई नया किसिमके वेरिएंट निकलल छै। और एहिके बारेमे अपनेके बहुत ही मतलब विश्वके औरो औरो कंट्रीमे सेहो फैल चुकल छै और नेपालमे भी अपनेके ई केस अब देखा पड़ि चुकल है। और ओहिके लेल जे छै नेपाल सरकार, प्रदेश सरकार और स्थानीय सरकार ओहिके जे छै अपनेके निगरानी कऽ रहल छै। कहि गेलियै अपने जे छै घातक वाला बात, एहिमे की छै अपनेके ओमिक्रोनमे चूँकि हम पहिले कहली कि जते भी अपनेके वैक्सीन बनल छै ओ स्पाइक प्रोटीन पर ही वैक्सीन बनल है। और एहि वायरसमे अपनेके स्पाइक प्रोटीनमे करीब 30टा म्यूटेशन देखल गेलै। ताहि लेल लोकके जे छै कनि एहिमे जे छै मे बी जे छै वैक्सीन लगलाके बादो जे छै ई रोग लगै छै कि तेहन टाइपसँ आशंका है। और वैक्सीन लागल व्यक्तिमे भी ई संक्रमण भेल है। लेकिन एकर नीक पक्ष की छै कि एकर संक्रामक दर जे छै ज़्यादा छै, लेकिन अपने देखल जाय कि एकर घातक के बात करबै चाहे ई जे छै रोग के कड़ापन के बात करबै तऽ अखन तक एहिमे जे छै रोग के कड़ापन नहि देखल गेल है, से ई नीक पक्ष या कहीं ओमिक्रोन लागि कऽ केकरो मृत्यु भेल होय, ओ संख्या बहुत कम छै, से अपने बहुत कम कहऽ छै, न्यून छै। जी, ताहि लेल जे छै ओमिक्रोन के बारे में हाँ, लेकिन एकर मतलब ई है कि नहीं, एकर के जे छै हेल्थ शिकायत नहि करै रहलै, लेकिन आब जब नया आबि रहल छै, दोसर बात वैक्सीन लागल में भी यदि ओमिक्रोन के इन्फेक्शन भऽ रहल छै तऽ डेफिनेटली जे छै सतर्कता के बात लेकिन छै। जी, जेनाकि नेपाल के आंकड़ा करी कही तऽ 27 गोटे के अखन तक ओमिक्रोन लागल छै, लेकिन सबके अवस्था ठीक छै या सामान्य छै, हुनका सबमे कोनो एहन लक्षण नहि देखल गेलै या लक्षण छै लेकिन ओहन किसिमके या कही केकरो ओहन खराब अवस्थासँ गुजरऽ नहि पड़लै, से एकटा नीक बात अपने कहलियै ने। तऽ ओमिक्रॉनके जेहन किसिमसँ प्रचार कयल गेलै कि से ई बहुत नहि लागऽके चाही या कहीं विश्वमे विभिन्न ठाममे फैल चुकलै, नेपालमे फैलतै तऽ केना हेतै, तऽ ओहन डरायके बात नहि छै। हँ, संक्रमण दर बेसी छै, एकर मतलब बहुतेमे लागि सकै छै, लेकिन मृत्यु दर कम छै, से एकटा संतोषजनक बात अपने कहलियै। ओमिक्रॉन अपने एकटा म्यूटेंटके बात केलियै, ई सब की छै से कहबै? ई वायरस के परिवर्तित रूप कहै छी हमसब। जनरली ई वायरस जते अपने के व्यक्ति समेत ज्यादा सड़तै, जते मल्टीप्लिकेशन हमसब कहै छी, जते रेप्लिकेशन भी ओकर शब्द हमसब यूज करै छियै, कि जते एकर संख्या में ज्यादा वृद्धि होतै ओते ज्यादा म्यूटेशन होतै। और म्यूटेशन अपने के दू किसिम के होइ छै, एगो जे छै घातक म्यूटेशन होइ छै आ एगो अपने के जे छै कम घातक अथवा ओहि वायरस के निष्क्रिय अथवा ओकर जे छै प्रभाव के निष्क्रिय पारै वाला, दुनू हो सकै छै। तऽ अपने देखल जाओ विभिन्न किसिम के अभी जे छै वेरिएंट ऑफ कंसर्न हमसब कहै छियै, तऽ वेरिएंट ऑफ कंसर्न में अखन तक विश्व भर में और नेपाल में भी अल्फा, बीटा, डेल्टा और ओमिक्रोन, ई चारिटा के जे छै ज्यादा देखल गेलै। संसार भर में अब देखल जाए तऽ डेल्टा वेरिएंट बहुत ही कड़ा किसिम के छलैया, ओहिमे अपने के मोर्टालिटी भी ज्यादा भेलै, ओहिमे अपने के ऑक्सीजन रिक्वायरमेंट भी ज्यादा भेलै। अपने जकरा दोसर चरण के कोरोना कहै छलै हम, दोसर चरण के कोरोना कहै छलै, आ हमरा छलै डेल्टा। मालूम है डेल्टा छलैया। और ओहिमे जे छै ऑक्सीजन के एते रिक्वायरमेंट भेलै जे अपना सबके कंट्री के जे छै जते कैपेसिटी रहै ओहिके बावजूद भी जे छै ऑक्सीजन के रिक्वायरमेंट पुगि गेलै। तऽ ओहि हिसाब से अगर ओमिक्रॉन अबै छै तऽ ओहन किसिम के ऑक्सीजन के आवश्यकता नहि पड़तै ओते, से अपने कहि रहल छी। अखन के सिचुएशन देखल जाए तऽ ओमिक्रॉन के केस में ओहन नहि छै, लेकिन अपने रिपोर्ट देखने होबी स्वास्थ्य मंत्रालय के, देखल जाए तऽ 22% में अखन जे जते भी पॉजिटिव केस आयल ये ओहिमे अपने के 22 से 25% में ओमिक्रॉन है और बाकी में डेल्टा वेरिएंट भी है। ताहि लेल अपन ताहि लेल तैयारी जे है से तऽ आब करे पड़लै, एहि लेल करे पड़लै कि आब नया वेरिएंट सेहो आबि गेलै ओमिक्रॉन और आब डेल्टा एकर वेरिएंट जांच भी। के बात कयल जाय तऽ जेनाकि अखन प्रदेश दू देश भरि के बात करी, प्रदेश दू में तऽ एको गोटे नहि छलै ओमिक्रॉन भेटल, अखन तक नहि छै। देश भरिमे अखन धरि 27 गोटे ओमिक्रॉन देखल गेलैए। एकर जाँच कतऽ हेतै? जेनाकि मानि लू अगर प्रदेश दू में केओ जाँच करऽ अबै छै तऽ हुनकामे इहो टेस्ट कयल जाइ छै ओमिक्रॉन छै या जे पहिलका कोरोना छलै सएह छै? ओमिक्रॉन के जाँच अपने के काठमांडू के 4-5 जगह में होइ छै और एनी जे है से अपना सबके प्रदेश में जन स्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुर धाम में सेहो उपलब्ध छै। ई संभावित ओमिक्रॉन हमसब जाँच करै छियै। और अखन जे जते भी अपने के रिपोर्ट भेल ये 27टा, ओ भऽ गेलै अपने के जीन के सीक्वेंसिंग के आधार पर फाइनल कयल गेलै। लेकिन यस जीन निगेटिव केस देखल जाती अपने तऽ ओ ज्यादा संख्या में 250 केस में अपने के यस मतलब यस जीन निगेटिव देखल जाए, ओहिमे से अपने के 24 गो अथवा 23 गो, 27 गो टोटल से अपने के जीन सीक्वेंसिंग भेलै। और जीन सीक्वेंसिंग महंगा जाँच है, ताहि लागि जे छै सबके कनाइ जरूरी नहि छै। हमसब जनरली इपिडेमोलॉजिकल लिंक के हिसाब से जे कोन ठाम के सैंपल है और कोन ठाम से जाँच कयला के बाद की देखा रहल है से सैंपलिंग के रूप में कहल। अपने ई कहऽ चाहै छी कि जे सब जाँच कराबऽ अबै छै तिनका समय सीधे ओमिक्रॉन के चेक नहि करै छै, या कहीं पहिले जे पहिल चरण या दोसर चरण में जे हिसाब से कोरोना के टेस्ट होइ छलैए ओहने किसिम से अहाँ सब टेस्ट करै छी? अखन प्रदेश नंबर 2 बहुत ही हॉट स्पॉट ऐसे पहले बनि चुकल है, ताहि लागि हमसब ओ प्रदेश 2 के केस में 4टा नाका और ई 8 जिला के प्रयोगशाला के लैब सब में जते भी पॉजिटिव आ रहल छै ओहि सब पॉजिटिव कथी कहै छै अथी के मतलब सैंपल के हमसब ओमिक्रॉन के जाँच कर रहल छी। और अखन तक हमसब 4 लॉट कयला के बावजूद भी कोनो भी केस में अभी मतलब यस, नाका, जी, या, नाका के नाका ध्यान दऽ रहल से, छी अहाँ सब। नाका, चारू नाका से। मतलब जन स्वास्थ्य प्रयोगशाला होय या और जे जिला सब में जन स्वास्थ्य प्रयोगशाला सब छै के यूनिट छै, तऽ ओतऽ बाहेक में जे नाका से अबै छै या नाका में जे टेस्ट कयल जाइ छै तऽ हुनका सब में जाँच कयल जाइ छै जाँच कयल ओमिक्रॉन छै कि नहि छै। छै। शुरू में ताहिमे तऽ अखन तक में किनको में नहि भेटलै। हाँ, शुरू में हमसब पीसीआर के जाँच करै छियै। पीसीआर में निगेटिव एलै तऽ ओकरा जे छै ओमिक्रॉन के नहि करे पड़लै, जाहिमे पॉजिटिव आबि केस आ रहल छै ओहिमे हमसब जाँच करै छियै जे कि ओमिक्रॉन है कि नहि है। तऽ अखन हमसब होल सोल सब सैंपल जते भी पॉजिटिव केस सब होइ छै सबमे कऽ रहल छी। कैलाकि अखन ई सबमे लेकिन नाका नाका भी नाका वाला include सब मात्र, हाँ, जे सब नाका नाका भी मतलब include है। भारत से आयल होय, हाँ। तऽ तिनका सब मात्र चेक भऽ जी, रहल छै, अपने ओमिक्रॉन। जैसे हेल्थ डेस्क के बात कयल जेतै तऽ प्रदेश नंबर 2 में 4टा हेल्थ डेस्क अभी एक्टिवली काम कर रहल है। एकटा तऽ एहि हिसाब से कहल जाय तऽ जाहि हिसाब से आंकड़ा कहि रहल छै कि 27 गोटे में मात्र छै ओमिक्रॉन बेसी भऽ सकै छै, बुझल जाय? बेसी ऑलरेडी अखनो है, छै। अखनो अपने के 250 गो में अपने के यस जीन निगेटिव आयल है और ओहि में से 27 गो जांच भेल है। ओहि में से आरो जब जांच केला के बाद आरो ओमिक्रॉन होते, लेकिन की है कि ज़्यादा जाँच करैके जरूरी नहि। हमरा सबके सैम्पलिंग कऽ के ई देखैके छै कि अखन जे नेपालमे जे वायरस सर्कुलेट भऽ रहल है अथवा इन्फेक्शन करा रहल है ओ कोन कोन किसिमके करा रहल है। तऽ अखन ई देखल गेलै कि अखन नेपालमे जे जते भी वेरिएंट आयल ओहिमे जे छै डेल्टा सबसँ ज्यादा छै। ताहिके बाद अभी जे छै ओमिक्रोन अपनेके 22 से 25%, मतलब एक चौथाई में ओमिक्रोन देखा। लेकिन चिंता करे के बात नहीं छै, कियाकि ओमिक्रोन के हिसाब से ओते घातक नहीं छै। हाँ, घातक के हिसाब संक्रामक छै। हाँ, घातक नहीं छै, घातक नहीं छै, लेकिन संक्रामक है। तऽ डेफिनेटली के बारे में चिंता करे पड़तै, कियाकि अपना अपने हमरा हमरा अहाँ सबके मालूम है जे जे आदमी वैक्सीनेशन लेने छथि एडल्ट ग्रुप, तऽ ओ सब तऽ प्रोटेक्शन में छथि। लेकिन यदि ई ओमिक्रोन जे नया आयल छै, यदि बच्चामे जिनकामे वैक्सीन नहि लियायल है ओहि ग्रुपमे यदि छिड़तै तऽ मे बी आरो जे छै ई संक्रामक के साथ साथ घातक भी हो सकै छै। ताहि लेल जे छै नेपाल सरकार विद्यालय सबमे जे छै कुछ दिनके जे छुट्टी देबैके कारण कथी कि अभी जे अखन जे पीक ले रहल है अथवा ई घंटी जे बाजि रहल है जे कोरोना जे छै केहन रूप लेतै, ओहिके जे छै निगरानी कंटिन्यूअस निरंतर निगरानी कयलाके बाद एग्जैक्टली पता चलतै और ओहि हिसाब से जाहि हिसाब ई एक हफ्ता भीतर के जे आंकड़ा के बात कयल जाय तऽ जाहि हिसाबसँ आंकड़ा आबि रहल छै 1000 के करीब करीब कोरोना संक्रमित सब भेट रहल छै, तऽ ओहिमे किछु ओमिक्रोन सेहो हेतै या नहि हेतै जे होइ, लेकिन ओतेक भेट रहल छै। तऽ तिनका सबके केना कऽ ट्रीट कयल जा रहल छै, या कही अखन जे सब कोरोना संक्रमित छै तऽ तिनका सबके जे सेकेंड फेज के छलै तही किसिमसँ मानल जा रहल छै? सेकेंड फेज में जाहि हिसाबसँ कोरोना संक्रमित छलै ओहने किसिमसँ हुनका संग ट्रीट कयल जा रहल छै, या जेना अपने कहबे केलियै ओमिक्रोन सबके टेस्ट नहि कयल जा रहल छै? रोग के कड़ापन देखला के चलते कनि संतोषजनक बात छै, लेकिन संक्रामक के हिसाब से देखल जाय तऽ एहिमे जे छै विशेष ध्यान देबे के स्थिति है। तो विशेष ध्यान केना देल जाय तऽ यदि कोनो आदमी डेल्टा सेहो भऽ सकै छै ने? डेल्टा भी सेहो जे भेट रहल छै। हाँ। अधिकांश डेल्टा भऽ सकै छै। हाँ, कैलाकि अपने के 25% देखल गेलै जे कि मतलब ओमिक्रोन है तऽ मतलब 75% डेल्टा छै, के ओ तऽ घातक छलै, ओ घातक छलै। लेकिन की छै, चूँकि वैक्सीनेशन के कवरेज जे है नेपाल सरकार ज़्यादा बढ़ा रहल है और वही के चलते भी मतलब ई एगो संतोषजनक वाला बात है। दोसर बात ट्रीटमेंट के लागी भी और जो भी जोन भी व्यक्ति अपने के पॉजिटिव आबि रहल छै ओ कोनो भी किस्म के डेल्टा से होय अथवा ओमिक्रोन से होय, उनकर कॉन्टैक्ट ट्रेसिंग हमसब कहै छियै, जे नज़दीक के संपर्क के व्यक्ति आयल हुनका सबके भी जाँच कराबऽ पड़लै। जिनका पॉजिटिव आयल है ओ अपने के आइसोलेशन में बैठे पड़लै, ओ होम आइसोलेशन हो सकै छै। यदि ज्वरो आयल है अथवा आरो कोनो सिम्टम्स है तऽ ओ जे छै अपने के हेल्थ इंस्टीट्यूशन के आइसोलेशन हो सकै छै, अथवा रोग के कड़ापन छै अपने के अस्पताल के आइसोलेशन, तो वही वही किस्म से भी करे पड़लै। जी, एकटा डेल्टा के जे बात कयल जाइ छै तऽ डेल्टा के जे लक्षण सब छलैया वएह छै ओमिक्रोन? नहि, डेल्टा में और ओमिक्रोन में फर्क देखल गेलै। डेल्टा में अपने की छलैया कि अब हमसब कहै छी ने तल्लो, मतलब लोअर रेस्पिरेटरी ट्रैक्ट हमसब कहै छी, जे लंग्स में जाके इन्फेक्शन करै छलैया, ऑक्सीजन के मात्रा के सेचुरेशन घटबै छलैया, ताहिके बाद अपने के फीवर भी ज़्यादा रहै छलैया। एहिमे देखल जाय ओमिक्रोन में तऽ एहिमे की देखा रहल छै अखन, फीवर भी जे है से बहुत माइल्ड होइ छै। जनरली इनकर जे है इन्फेक्शन जे है ओमिक्रोन से भेल infection most of the case में अपने के अपर रेस्पिरेटरी ट्रैक्ट, मतलब घाटी और घेट से ऊपर, घेट से ऊपर मात्र इन्फेक्शन होइ छै, ई एगो देखल गेल है। और कुछ अनुसंधान भऽ रहल है जे हमसब अभी जे है भरखर एगो अनुसंधान भऽ रहल है जे अपने के हेमस्टर नाम के जे है ओ जनावर होइ छै, ओहिमे जे है अनुसंधान से भी ओहूमे देखल गेल है कि ओ लंग्स में, कैलाकि हमसब ह्यूमन बीइंग में तऽ ई एक्सपेरिमेंट नहि कऽ सकै छी, एनिमल में कऽ रहल एक्सपेरिमेंट, तऽ एक्सपेरिमेंट से ई देखायल गेलै कि ओहूमे जाँच कयलाके बाद जे छै जनरली अपर रेस्पिरेटरी ट्रैक्ट में मात्र इन्फेक्शन करबै छै। ई एकटा संतोष के बात छै, ई एगो से नीचा नहि संतोष के जाइ बात छै, छै, नीचा नहि जाइ छै। तऽ लंग्स के इन्वॉल्वमेंट एहिमे कम छै, ताहि लेल जे छै अपने के ई जे छै। दोसर बात एहिमे कथी देखाइ छै तऽ जेना नॉर्मल जे रुगा खोंखी लगैत रहै छै, जाहिमे अपने के सिंगान अथवा मैथिलीमे हमसब पोटा कहै छी, ओ मात्र निकलल और फीवर भी जे छै कम अबै छै। लेकिन मेन कंसर्न एकर की कि यदि वैक्सीन नहि लेल व्यक्ति के यदि संक्रमण भऽ रहल तऽ ओहिके डाटा अखन हमरा सबके ओहिके अनुसंधान जे छै अभी मतलब भइए रहल छै। भइए रहल, ताहि लेल सतर्कता अपनेनाइ जरूरी छै। लेकिन एकटा तऽ कन्फ्यूजन तऽ रहलै ने, कैलाकि मानि लियौ ककरोमे कोरोना पॉजिटिव आबि जाइ छै तऽ एकटा ई होइ छै ओमिक्रोन लगितै तऽ कनि संतोष होइतै, जेना अपने कहलियै ने। तब आब एकटा तऽ कन्फ्यूजन रहबे केलै कि हमरामे अगर कोरोना छै तऽ कोन किसिमके कोरोना छै, डेल्टा छै या ओमिक्रोन छै? नहि, ओ कन्फ्यूजन हमसब नहि रह देबै। हमसब प्रदेश जन स्वास्थ्य प्रयोगशालामे वएह अपने कहलियै कि जते भी जेना एखन प्रदेशे के बात अपने कहलियै तऽ नाका सबके जे नाका सब अबै छै तऽ तिनका सबमे ओमिक्रोन के सेहो टेस्ट करल छै, लेकिन जे अहाँके प्रयोगशालामे अबैत हो या जिला सबमे जाइत होते तिनका सबके भी टेस्ट नहि, सब करै छै। उहे उहे अपने कहलियै जे नाका से आयल पॉजिटिव केस के आ प्लस एनी जिला के जते भी पॉजिटिव केस है, ओहि सब पॉजिटिव केस में हमसब देखै छियै कि ई जे छै अपने के ओमिक्रोन है कि नहि। संभावित ओमिक्रोन हमसब कहै छियै। संभावित ओमिक्रोन के मतलब भेलै जाहिमे यस जीन जे टारगेट फेलियर हमसब कहै छियै, जे स्पाइक प्रोटीन के जे जीन होइ छै ओ अपने के एबसेंट होइ छै, ओ जे छै डिटेक्शन नहि कऽ रहल है। एकर मतलब की है कि ओ जे छै ज्यादा म्यूटेशन भेल है, ताहि लेल जे छै अखन ओमिक्रोन भऽ सकै छै, भऽ सकै छै, तते तक टेस्ट भऽ रहल छै, भऽ रहल छै। आ दोसर बात हमसब जे छै एगो परसेंटेज निकालू, जेनाकि अपने नेशनल देखल जाओ जे निकलखिन जे 22% केसमे अपने ओमिक्रोन, तऽ अखन हमसब प्रदेश 2 के बात कयल जाय तऽ हमसब सबमे अकेला, चूँकि अभी एकोटा केस अभी ओमिक्रोन नहि डिटेक्शन भेल है, तऽ ओहिके लागि हमसब चाहै छी कि यदि डिटेक्शन भऽ रहल है तऽ कते परसेंटमे भऽ रहल है। और जब देखबी कि मतलब एगो सर्टेन पॉपुलेशनमे जे हमरा सबके एगो आइडिया भऽ जेतै कि कतेमे जे ओमिक्रोन है, तऽ ओहि हिसाबसँ रहतै। लेकिन अखन हमसब केस टू केस प्रत्येक केसके हमसब जे छै यस जीन पॉजिटिव है कि निगेटिव है, ओहिके बेसिस पर ई संभावित ओमिक्रोन है अथवा ई न है, ताहि ढंग से कऽ रहल छी। कऽ रहल छी। जी, एकटा जाहि हिसाबसँ अखन टेस्ट सब भऽ रहल छै तऽ कोरोना संक्रमित छै या एकटा एकटा तऽ भेलै अपने कहै लक्षणके बात अपने करबे केलकै, लक्षण ई लक्षण होइ छै। एकटा आइसोलेशनके विषयमे सेहो किछु फरक छै, ओमिक्रोन लागल व्यक्ति या डेल्टा लागल व्यक्ति, तऽ तिनका सबमे आइसोलेशन कतेक दिन रहऽके चाही, ओहिमे किछु ड्यूरेशन कम बेसी एहिमे ना छै। एहिमे की छै अहाँके औरो हर कुछ, चूँकि वायरस एकेटा छै, सेमे वायरस है, जैसे कोरोना वायरसे है, कोरोना वायरस के खाली वेरिएंट फरक है, ताहि लेल एकर जे छै अपनेके आइसोलेशन चीज भेलै अथवा कॉन्टैक्ट ट्रेसिंगके बात भेलै अथवा ट्रीटमेंटके जते भी ऑप्शन छलियै ओ करीब करीब सेम रहतै। रहि गेलै कते दिन जे छै होम आइसोलेशन कयल जाय, तऽ अखन तक लग नेपाल सरकारके हिसाबसँ देखल जाय तऽ 10 दिन तक लग कहै छै होम आइसोलेशनमे राखै। तऽ ओ चीज अपनेके इवन ओमिक्रोनके केसमे भी कोनो पर्टिकुलर अखन हमसब जे देख रहल छी केस केना बढ़ि रहल अइ, जेना केस बढ़ैत जेतै जेना सिम्टम एतै ओहि हिसाबसँ अखन चेंज होतै। लेकिन अखनके सिचुएशन देखल जाय तऽ अभी जे छै होम आइसोलेशनमे ओना केस तऽ बढ़ैत जा रहल छै, बढ़ैत जा रहल प्रदेश 2 मे परसू रहे जमा 9 गोटे आ काल्हि सीधे 47 गोटे में भेटलै कोरोना संक्रमण। लेकिन ओहि हमसब की देख रहल छी कि केहन टाइप से जे छै एकर नेचुरल कोर्स ऑफ हिस्ट्री जे होइ छै, जे इन्फेक्शन भेलै तकर बाद की की देखा रहल है, ओ जे छै हमसब निरंतर डिजीज के सर्विलेंस कहै छी, हमसब निगरानी कऽ रहल छी आ ओहिके बेसिस पर यदि चेंजेज आबै ओहिसँ जे छै ज्यादा कयल जाय अथवा ओहिसँ घटायल जाय, ओ चीज बादमे निर्णय होतै। लेकिन अखनके सिचुएशनमे हमसब 10 डेज होम आइसोलेशन करै छी से कऽ रहल छी। आब रहलै वैक्सीनके बात कयल जाय, वैक्सीन कतेक प्रभावकारी छै ताहि पर अखन तक के अनुसंधान की कऽ रहल छै? जे वैक्सीन अखन तक लगाओल गेलैए ओ डेल्टा तक तऽ काज केलकैए, आबके जे नया वेरिएंट भेल ओमिक्रोन अबै छै या आओर कोनो आबि सकै छै, कतेक प्रभावकारी छै? नेपाल सरकार इहो कहै छै कि बूस्टर डोज लगाओल जाय जाहिसँ कि आओर रोकल जा सकै छै, सेहो कयल जाइ छै, लेकिन ओहो अनुसंधान होला बाकिए हेतै ने। हमसब ई देख रहल छी कि अखन जे से जते भी किसिमके नेपालमे ओ कोविशील्ड होय अथवा एस्ट्राजेनेकाके आयल छै अथवा मोडर्ना, फाइजर, यानी अपनेके भेरोसेल, ई सब किसिमके वैक्सीन सब नेपालमे जे लगायल गेलै और सब वैक्सीनके प्रभावकारिता अखन तक लग हिसाबसँ देखल गेलै। लेकिन डेफिनेटली अपनेके जे प्रश्न छै जे वैक्सीन लगेलाके बाद होइ छै कि नहि होइ छै इन्फेक्शन, ओहू पर जे छै हमसब ओहिके जे छै रिकॉर्डिंग कऽ रहल छी जे कते लोकके वैक्सीन लगेलाके बाद भी संक्रमण भेलै और कते लोकके अपनेके जे छै वैक्सीन नहि लगायल संक्रमण भेलै आ ओहिके बीचके डिफरेंसेज की है, तो ओ भी एनालिसिस अपनेके नेशनल लेवलमे और प्रदेश लेवलमे भऽ रहल छै और ओहिके बेसिस पर हमसब फाइनल कहि सकै। लेकिन अखन देखल जाय इन जनरल ब्लैंकेट अप्रोचमे यदि हमसब अहाँ सब छलफल करी तऽ अखन तक के आंकड़ा की छै? सब वैक्सीन कारगर है, एहि लेल कहै छी कारगर है कि अभी जैसे इन्फेक्शन भेल में भी जिनका में वैक्सीन लगायल गेल है उनका में जैसे कोनो एकदम आरो जैसे लक्षण आरो जैसे एकदम सामान्य किस्म के देखायल गेल है, ताहि लागि वैक्सीन कारगर छै, कारगर छै, कारगर छै जे। और हम एहिमे अनुरोध भी करय चाहै छी अपने सबके ई चर्चित टेलीविजन के मार्फत से जे जहाँ जिनका जोन वैक्सीन अवेलेबल है जोन ग्रुप में अपना पालो में सो ओ अपन वैक्सीन जे छै लेल जाओ, कि ओहिसँ डिफरेंटली ओहिसँ अपने के कोनो भी किस्म के वेरिएंट होती, ओ नॉर्मल अपने के वाइल्ड टाइप हमसब कहै छी शुरुआती वेरिएंट अथवा डेल्टा वेरिएंट अथवा अभी के ओमिक्रोन, ई सब में जे छै ई प्रभाव पड़ै छै। जी, ई बूस्टर डोज के अखन जे बात भऽ रहल छै, मानि लियौ जे फर्स्ट डोज लगा लेने छै, सेकेंडो लगा लेने छै, आ बूस्टर जे लगाबऽ पड़तै तऽ वही कंपनीके लगाबऽ पड़तै, या जे वैक्सीन पहिले लगा चुकल छै वएह लगाबऽ पड़तै। जे भेरोसिल लगौने छै भेरोसिले लगबऽ पड़तै, कोविशील्ड वाला के कोविशील्डे लगाबऽ पड़तै, ई बात छै ने। अखन हमसब जे छै ओहिके बारेमे छलफलमे छी बूस्टर डोजके लागि। अखन शुरुआत नहि भेलै। शुरुआत नहि भेलै। अखन हमसब ई देखै चाहि रहल छी कि जनरली जे पहिले वैक्सीन नहि लेने छथि हुनका सबके 2/3 अथवा मोर देन 2/3 भी यदि वैक्सीनेशन हम कऽ रहल छी तऽ ओ एगो शील्डके काम करतै। जे वैक्सीन लगायल व्यक्ति भेलै से शील्डके काम करतै, आओर जे अनवैक्सीनेटेड है उनका जे है से प्रोटेक्शन करतै। लेकिन संग संगे हमसब बच्चा सबके भी 12 से 18 के भी हमसब जे है मोडर्ना और फाइजर ओ दुनू वैक्सीनेशन करल। ताहि लागि जे हमरा सबके पासमे अभी 2 गो हथियार है, ठीक है, इवन कोरोना के ओमिक्रोन के से भी लड़े के अथवा डेल्टा से भी लड़े के 2टा मेन हथियार है। एगो हथियार अपने के बगल वैक्सीन, जेकर कोनो विकल्प नहीं है, मतलब वैक्सीनेशन जे है से करेंगे। दोसर हथियार की है तो हमसब नाका में निगरानी करबै जे हमसब ओमिक्रोन के सक्के सम्बन्ध नहीं फैले देबै कम्युनिटी में। अखन तक लगे हमरा सबके प्लानिंग है। ताहि लेल अपने के परसा जिला के बीरगंज, लेकिन सरकार निर्णय करै छै नाका बंद करऽ से पहिले अहाँके स्कूल बंद करै छै नहि, स्कूल के हम अपने अबै छी, स्कूल के बात हम अपने अबै छी। तऽ एनी भऽ गेल परसा, एनी भऽ गेल अपने के जे छै गौड़ के नाका, एनी भऽ गेल जलेश्वर के जे छै भिट्ठा मोड़, एनी अपने के सिरहा के माडर। चारू नाका में हमसब ई देख रहल छी कि ओमिक्रोन तऽ नहि छिड़ रहल है, तऽ ओ केना देख रहल छी तऽ ओहिठाम जे जते भी व्यक्ति आ रहल जे लक्षण कोनो किसिम के देखाबै छै ताहिमे हुनका हमसब जे छै एंटीजन के पहिले जाँच करै छी। ओ जाँच केलक के बाद नाका में जाँच के व्यवस्था केहन कयल जाइ छै? जाँच के व्यवस्था सब चारू नाका एंटीजन मात्र परीक्षण एंटीजन परीक्षण होइ छै। एंटीजन यदि पॉजिटिव आबि गेलै तब हुनका फेर पीसीआर के जाँच और ओमिक्रोन, संभावित ओमिक्रोन के जाँच हम राष्ट्रीय जन स्वास्थ्य प्रयोगशाला में सेहो होइ छै और प्रदेश के जन स्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुर में सेहो जे होइ छै। तऽ ओहि ढंग से हमसब निगरानी कऽ रहल छी। तऽ लेकिन आब इम्पोर्टेंट चीज की अपने के जाँच कराबे पड़लै। अखन जे है से चीसो के मौसम है, ठंडा के मौसम है, तऽ ओहि ठंडा के मौसम में लोग सब कहलक अच्छा ई तऽ सिंपल खाल के रुगा खोंखी सर्दी भऽ सकै छै, सर्दी भऽ सकै छै, लेकिन ई तऽ संक्रामक ज्यादा छै। ताहि लागि हमसब की कहै छी कि जते भी कोनो किसिमके लक्षण यदि रुगा खोंखी सम्बन्धी आयल तऽ जाँच कराबे लागि हिलचकाइ नहि करू। कारण की छै, एहि रोगमे जाँच कऽ के एक तऽ जे छै अपना हमरा अपना रोग लागल लेकिन लागल से एगो जानकारी मिलतै, दोसर की मिलै छै अपने के कि हम आब आइसोलेट भऽ के रहबै, हमरा घर फैमिली के परिवार के लोग नहि सड़े ताहि लागि आइसोलेट भऽ के रहबै, अथवा ई कम्युनिटी में नहीं सड़े। ई दूगो चीज के चलते कैलाकि ई रोग के स्रोत जे है से इन्फेक्टेड व्यक्ति है, जे संक्रमित जे व्यक्ति है जिनके से भेलै रोग के स्रोत, तऽ दूटा चीज के चलते ताहि लागि जे छै टेस्टिंग के दायरा हमसब बढ़ाबैके कोशिश कऽ रहल छी। प्रदेश 2 में अखनो टेस्टिंग के दायरा कम छै, ताहि लागि अखन तक ओमिक्रोन नहि आयल छै। केला नहि आयल छै अथवा मतलब ई टेस्ट प्रदेश 2 में तऽ सब ठाम से कम छै, कम छै, तऽ टेस्टिंग जब तक नहि बढ़ाबै सेहो कम छै एकदम, तऽ जब तक नहि टेस्टिंग बढ़ाबै तब तक हम अहाँ सब जे से रोग के निगरानी सही रूप से कहि रहल छियै, कऽ रहल छी सेहो नहि मानबै। ताहि लेल हम टेस्टिंग किया नहि भऽ रहल छै प्रदेश 2 में? ई आंकड़ा बहुत कम छै, चाहे टेस्टिंग के बात करी या वैक्सीन वैक्सीन लगाबऽ के बात करी, दुनू आंकड़ा कम छै ने एकदम प्रदेश 2 में। तऽ उहे चीज हम अपने अबै छी। दूगो पक्ष होइ छै, एगो पक्ष भेलै कि नेपाल सरकार अथवा स्वास्थ्य के जते भी निकाय है सब जे से लागल छै कि हमसब पब्लिक के सुरक्षा देबे चाहै छियै, vaccine through, testing through, isolation through, quarantine through, treatment through. आब पब्लिक के जिम्मेवारी में अबै छै। अब हमसब तऽ जे छै कर्मचारी अथवा ब्यूरोक्रेसी तऽ बहुत कम छी, पब्लिक ज़्यादा है, मतलब होल नेपाल के देखल जाए 4-5 लाख हमसब जे छियै ब्यूरोक्रेसी, लेकिन पब्लिक तऽ 3 करोड़ से मतलब ज़्यादा छै। तऽ ताहि लागि हमरा सबके आब ई भेलै कि हमसब जते सरकार के तैयारी छै ओहि सरकार के तैयारी में आब पब्लिक सबके ओहिमे सहभागिता जनाबऽ पड़लै। जते भी निर्देशन ई सब हमसब साइंटिफिक बेस पर हमसब निर्देशन दै छियै, WHO के साइंटिफिक बेस रहै छै, रिसर्च के बेस रहै छै, नेशनल एडवाइजरी बॉडी के निर्देशन, तऽ ओहिके जे छै फॉलो करै पड़लै। और ओहिके फॉलो यदि करबै तऽ ओहिके फॉलो करैके दुइएगो उपाय है, एगो नहि कहलियै जे कि ज़्यादा से ज़्यादा वैक्सीन लगाबऽ पड़लै, और दोसर की छै अहाँके टेस्टिंग कराबे पड़लै ज़्यादा से ज़्यादा। आब जनरली की होइ छै टेस्टिंग केला नहि भऽ रहल छै तऽ प्रयोगशालाके दोष नहि छै, प्रयोगशाला अपने के प्रत्येक जिलामे खोलि के बैठल छै जे अहाँ सब कोनो भी आदमी आउ अहाँ सब जाँच कराउ। कोनो आरोप तऽ लगै छै प्रदेश सरकार पर कि जागरूकता नहि फैलाओल गेलै। हाँ नहीं नहीं, कोनो भी अपने जागरूकता तऽ आब डेढ़ बात होय, 1.5 बरी से अपने के कोरोना फैलल छै, कोई जागरूकता चाहिए। हमरा ख्याल से करीब करीब अपने सब लागल छी, पत्रकार सब लागल छी, टेलीविजन छै, FM छै, तऽ आब तऽ सबके करीब करीब सिस्टम तऽ उहे छै। आब हमरा सबके की करऽ पड़तै कि ज़्यादा से ज़्यादा जाँच कराबे पड़तै, ज़्यादा से ज़्यादा वैक्सीन लेबे पड़लै अपना मतलब पालो में। ई दूगो में जे है सरकार के जे जते तैयारी है और जे सरकार जे हिसाब से इफोर्ट लगा रहा है ओहिमे पब्लिक जब तक नहीं साथ देते तब तक हमसब फेल भऽ जेबै। तऽ हमसब की चाहै छी जेना हमसब इफोर्ट लगा रहल छी अखन प्रत्येक जिलामे पीसीआर के जाँच छै, ओहो अपने के निःशुल्क जाँच है। कोनो भी डॉक्टर के अथवा चिकित्सक के बिना सलाह के भी अहाँ आके जे छै जाँच करा सकै छी। प्रक्रिया की सब छै? एकदम सिंपल प्रक्रिया। आठू जिला में जाँच होइ छै निःशुल्क, शुल्क नहि, आओर जिला आओर प्रदेश सबमे तऽ शुल्को लै छै कतेक ठाउँ मे, एहनो छै, लेकिन प्रदेश मे शुल्क नहि छै, निःशुल्क छै। हां, नेपाल सरकार फ्री में फ्री में जांच करा सकै छै। एकटा बात भेलै। नेपाल सरकार से अपने के जे निर्देशन भी आयल रहै कि जिनका लक्षण न है अथवा जे आदमी विदेश जाय चाहे छै, जे आदमी स्कूल पढ़ाई के लागि जाय चाहे छै, कॉलेज अध्ययन के लागि जाय चाहे छै, हुनका सबके 1000 रुपया मिले। लेकिन प्रदेश सरकार के नहि, हमर जनता जे गरीब है, हम प्रदेश के जे फ्री ऑफ कॉस्ट देने, तऽ निःशुल्क छै। अपने नॉर्मल प्रक्रिया में जिनका पैसा तिरे के छै उनको लागि हमसब निःशुल्क कर दै छी आठों जिला में। आब तऽ पब्लिक सर्विस जब तक नहि ओहिके यूज करथिन तऽ ओ तऽ हमसब फेल भऽ जेबै ने। हमसब तऽ पूरा तैयारी करके बैठल छी, पब्लिक सब सेवे नहि लेथिन, पब्लिक सब वैक्सीने नहि लेथिन, तऽ हमसब तऽ फेल होते ने। तऽ फेल तऽ जब ये सरकार फेल के मतलब जनतो फेल भेलै ने। ताहि लागि हमसब की चाहै छी कि सरकार जेना जते जते एक्टिविटी बढ़ा रहल है सबमे पब्लिक के ओहिमे ओनरशिप लेबे पड़तै। जी, आब एकर प्रक्रिया सब की सब छै? मानि लो केओ जाँच कराबऽ चाहै छै, किनको में अगर ओहन किसिमके लक्षण सब देखेलै, सर्दी खोंखी या ओहन किसिमके लगलै कि देह हाथ दुखाइ छै, ओहन किसिमके लक्षण सब एलै तऽ कतऽ जेतै? एकटा मानि लो एहि जे जनकपुरमे तऽ प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला छै, आओर जिलामे प्रयोगशाला सब छै, ओतऽ जेतै कोनो कोनो प्रक्रिया से आओर की छै? नागरिकता लऽ कऽ जाय पड़तै या कोनो परिचय पत्र सब लऽ कऽ जाय पड़तै? की छै प्रक्रिया? एकदम सिंपल प्रक्रिया। एक तऽ यदि अपने चिकित्सक के सलाह से भी जा सकै छी, बिना चिकित्सक के सलाह के भी रुका खोकी कोनो किसिम के लक्षण देखा पड़लै, एगो आइडेंटिटी कार्ड हमरा सबके, हमसब जनरली एगो आइडेंटिटी कार्ड, कोनो भी आइडेंटिटी कार्ड मंगै छियै, और मोबाइल नंबर। लेकिन मोबाइल नंबर के कारण कथी छै? अपने के हुनका सबके रिपोर्ट लेबे लाबे लागि फेर जे छै जनस्वास्थ्य परीक्षण में आबे के जरूरी नहि, हुनका सबके लिंक चलि जाइ छै, हुनका सबके एसएमएस चलि जाइ छै, तऽ ओहि ढंग से हमसब केने छियै। तऽ आब सेवा जे छै लेबे पड़तै। दूगो सेवा नहि कहलियै, दूटा हथियार मेन, एगो जे छै टेस्टिंग कऽ के आइसोलेशन करे वाला बात, कॉन्टैक्ट ट्रेसिंग करे वाला बात, क्वारेंटाइन करे वाला बात, दोसर अपने के वैक्सीन के कवरेज बढ़ायल गेल छै नेपाल सरकार के थ्रू, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार के थ्रू, तऽ ओहिके जे छै पब्लिक से जे छै। हाँ, तऽ खाली प्रदेश दू में कला छै टेस्टिंग के संख्या कम, पब्लिक जे छै नहि आबै चाहै छै। पब्लिक कब अबै छै? जब एकदम भयावह सिचुएशन भए जाइ छै, जब हॉस्पिटलाइज करैके स्थितिमे भए जाइ छै। तऽ अपने के मालूम है कि early treatment, timely diagnosis, early treatment करबै तब ने कोनो रोग से अपने लड़ि सकै छियै। तऽ ई जे है से जे कनि हेल्थ चकराइ जे पब्लिक तरफ से भऽ रहल है से नहि कऽ के, यदि यहाँ ठीक है सिंपल रुगा खोकी यहाँ जाँच कराउ, नहि कोरोना है दुख भेली, कोरोना है आइसोलेट हो, तऽ ताहि लागि जाँचके संग जे है से स्केल अप करनाइ जरूरी है। ओहिमे जे है से पब्लिक के जनचेतना हमरा ख्याल से अपने सब तऽ राउंड the year they रहल छी, नेपाल सरकार के स्वास्थ्य मंत्रालय से दे रहल छी, प्रदेश सरकार के दे रहल छी, अपने के स्थानीय सरकार भी चीज सबके जे छै जेनाकि मास्क लगाउ, साबुन पानी से हाथ धोउ, भीड़ भाड़ में नहि जाउ, आ कोनो किसिम के लक्षण होइ तऽ जाँच कराउ, सब तऽ जे छै प्रचार प्रसार भऽ रहल छै। आब पब्लिक के की छै कि जब तक जे छै हम हॉस्पिटलाइज नहि होइ, जब तक हमरा एकदम सीरियस नहि होइ तब तक हम नहि जाँच करायब, तऽ ओहिसँ तऽ की भेलै अपने के परिवार उनको भी दिक्कत छै, उनका फैमिली भी हुनकर जे छै टॉर्चर भेलै, आ ओहि एज ए होल समाज अथी प्रदेश और कंट्री सफर होतै। ताहि लेल हमसब एहिमे जे छै लागल छी और अपने सबसे विशेष अनुरोध करय चाहै छी जे एहिमे जे छै अपनहु सब जे छै एहिमे जनचेतना जे छै पर्याप्त छै, ओहिके फॉलो करय पड़लै पब्लिक। आब अन्तमे सोचि रहल छी अखन की छै आंकड़ा, कते गोटे अबै छै जाँच कराबऽ हरेक दिन? अखन जाँच कराबे के संख्या पहिले से बढ़ल छै या कम छै, केना छै? पहिले से हल्का बढ़ल छै, लेकिन जेनाकि संक्रमित के संख्या तऽ बढ़ल देखेलै है, 5 गुना एकर बढ़ि गेलै है। अखन जे छै 50 से लऽ के 100 के बीच में संख्या जे छै हरेक दिन अबै हरेक दिन अबै छै। लेकिन हम चाहै छी टेस्टिंग संख्या आरो ज्यादा होबे पड़ै। ओ सब जे अबै छै ओ सब कोन कंडीशन में अबै छै? जेना अपने कहली कि बहुत माने अवस्था गंभीरे भऽ गेल तऽ तब माते जाँच कराबऽ अबै छै, अर्ली नहि अबै छै, एकटा समस्या छै, तेहने भेटल गेल? अखन जे छै लक्षण भेल से ज्यादा, लक्षण भेल कम लोग अबै छै। जनरली केहन लोग अबै छै तऽ हमरा विदेश जाइके है ताहि लेल जाँच कराबे अबै छै, अथवा हमरा अध्ययन के लागि जे छै दोसर शहर जाइके है, अथवा जतऽ बाध्यता छै करबही पड़तै। हाँ, करही पड़तै, ओहन लोक सब अथवा विदेश के यात्रा करे वाला लोग सब, एहन लोग मात्रे आबि रहल छै। हम की कहै छी, हम फेर निवेदन फेर जे छै करय चाहै छी प्रदेश सरकार के तरफ से, जनस्वास्थ्य प्रयोगशाला के तरफ से, कि हम सब अब अहाँ सबके सेवा में जे समर्पित छी। अहाँ सब जे जाँच कराबे आउ और जाँच करा के खुदो बचू, परिवार के भी जे छै ई कोरोना के अथी परिवारे अहाँके कम्युनिटी बनबै छै, ओ प्रदेश बनबै छै। ताहि लेल जे छै दूगो चीज में फोकस करैके, एगो टेस्टिंग में, दोसर वैक्सीनेशन के जे छै कवरेज। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। हस्, धन्यवाद। दर्शक वृन्द, ओ छलथि डॉक्टर श्रवण कुमार मिश्र, प्रदेश 2 के प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशालाके निर्देशक। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै जे अखन कोरोनाके लहर फेर बढ़ि गेल छै या कोरोना संक्रमितके संख्या बढ़ैत जा रहल छै दिन प्रतिदिन, अखन पिछला एक हफ्तामे अचानक बढ़ैत जा रहल छै। आ दोसर दिस ई ओमिक्रोन जे कहल जाइ छै, ई केहन केहन किसिमके वेरिएंट छै, तऽ ई यावत विषयमे हुनकासँ बात केलियै। बेस, तऽ